बड बढ़िया छियै। आ कहलियै लबकी कन्या मानदान करै हबा? कनिया देखे में जते सुंदर है ने कनिया, ओते व्यवहारो ओकर बढ़िया है। आ मानदान के बात कर छ, हठो घड़ी कहे बाबू की खाएब की लेब चाय पियब, से सब ओकर संस्कार बड़ नीक है। आ, बेटा तऽ तेने आ पुतहु में महज जीत गेली अहाँ काका यौ। हाँ कनिया, पुतहु तऽ संस्कारी मिलल। हाँ हाँ, नीक से रखबै अहूँ। अच्छा ठीक है, तू जा ना अपन काम कर ना, तो अबे एहर से ओहर बात लारे लारे ले। काका। हाँ कनिया। केना लबकी कनिया हाथ के खा के बुझाइ छी हरिया गेल छी? हरियेबे करबै की, हमरा पुतहुआ में कुट कुट के गुण भरल है। होबऽ के चाही काका, अठीबा के तऽ जिंदगिया सुधरि गेलै। सुधरि गेलै की कहिया कनिया, हमर जे पुतहुआ ह खानो सब बड़ नीक बनबे ह, आ व्यवहार में मत पूछ। हाँ देखऽ में मुँह कान कते सुंदर। हाँ होते जाइ छी। आबिया घूमे फिरे। हाँ अइबै की। हाँ ते ला। खाना बनि गेलै? बनते। कतऽ जाइ छियै? आहा। बैसू ने कनि। कथी बैसुए? कैला हमरा लए बैसै के मन नहि करै है से? से बात न है। तऽ की बात, आजकल अहाँके बड़ाई बाबू पूरा गांव में घूम घूम करिए हैं, खूब नाम चलिए। देखू महीना सब दिन अहाँ रहू, घर के गार्जियन खुश तो हमहूँ सब खुश। अहाँ ओहिके लागी चिंता नहि करू, बाबू जे हमरा बेटी जकाँ मानी तऽ हम नहि बाबू जकाँ मानबै। बस जाउ ने बजा दियौ ने, खाना बनि गेली बाबूके। आजकल बड़ सवेरे खानो बन जाए है। अच्छा हम बजा दी। होतै। कनिया, हम सुनै छियै भरि टोला में खाली हगने गुड़ हगने गुड़बा के पुतोह के चर्चा चली है। ये काकी त चर्चा करऽ लायक आदमी है त नहीं चर्चा चलतै। मारे सुंदर है ओकर पुतोह, मारे संस्कारी है। सुंदर तऽ है, हमहूँ देखलियै रह। तऽ जे चिकन है तकरे बड़ाई चली ही नहीं कि यहाँ पुतोह सन के बेटा के लतिया लतिया के मार दिया तब अपने नैहरा भाग जाई है। कह दै छियै कनिया, ओना के नहि बजऽ बजब पड़ै। बुझला? कैला नहीं बजती है? जे नीक है तकरे बड़ाई करबे आ जे खराब है तकर बड़ाई कैला जेती करऽ। देखो तऽ बड़ाई कनिया के केना बजै है। ये काकी माँ जे बात तऽ वो सहिए कहै है, अहाँके पुतोह केना मारि पीट के भागि गेल अपने नैहरा। अरे से उठा, खाली ओकरे बुराई करे के बैठ रही हबे। तऽ के रह चाहे अहाँ घरे से तो? तऽ के कहिया तोरा रहेला? नीक बात अहाँके कहैया तऽ दिक ले जाय तऽ के बैठत अहाँ? हमरा लारो बजना तऽ दाँत खाइ के मोटकी कहिन के चल गेलै हमर पुतोह, केन का पुत निकलि गेलै आ हगना के पुतोह ओते वाह। चिकन है के। हकना जी जय हो। आरो कथी लेबी बाबू? जय हो। ये कते नीक है अहाँके कनिया। वो सब तऽ कनिया है बाबा तऽ ने। भाग चमकि गेल। हाँ अरे बा, भगवान के छलिए हम बढ़िया जगह पूजने, ताहि दुआरे एहन घर वाला मिललै। कनिया में छी जीत गेली अहाँ, ई अपन मुँह कन कहिना में देखियौ ओकरा देखियौ। देखी ना अपना छी भागो बंदर आ कनिया मिल गेल हवा सुंदर। कैला एते बड़ाई केने छी, ओकरो मन फूलि जेतै। बड़ाई करबऽ लायक छी तब आहा। ने करी है। से तऽ छी, लेकिन बेसी नहि होबक चाही। ये आठी बुढ़वा हाँ। महज पुतौह से बड खुश है, भरि टोला में घुमि घुमि के बड़ाई करे है। हे तू सब एहन बेसी घोल फटका नहीं करा तऽ हमरा पुतहुआ के तू सब बिगाड़ देबा। बिगड़ा वाला है ते आने बिगाड़ देबी। बतिया गई गैस बनि गेल हमरा पेट में, कते ई सब गप करै छै, कोनी करी अंगना में से। ए भगवान के दिन रात छी पूजा केने, ताहि दुआरे एहन घरवाली मिलल है। हाँ हाँ, आउ ना आउ ना। पानि जाय। ये हम जाइ छी की बात में आइ। हमरा भात चढ़ले है ये बिसरि गेलियै। ई भातो जरा लेतै। कोढ़िनिया तो कहै छौ हम जल्दी आबेला तऽ जल्दी आ, हमरा खाना न होइया बनबल। समधिनी कहाँ है? दे समधिनी के देख, देखली फोन काटि देलकै। हमरा तऽ ई एकरा मौगी के कथी करी, हम तऽ कुछो न फुराइ। हम अपना बेटे के बियाह कऽ देबै दोसर, तब लैत रहती। हे भगवान, केहन पद पदे कनिया। बोरा पूरा सड़ गेलै, कतरा को निकालऽ के। भैया गई, कते गैस बने हमरा। हे भगवान, केकरा कथी कहू? बेटा के कहबै तऽ अपने लाज लगतै, पुतहुआ के कहबै तऽ ओहोमे नहि एतै। आब की है, पुतहुआ के गैस्ट्रिक के बीमारी है कि कथी के है? पदे है से तऽ घर में नहि रहै के मन करे। मन तऽ बुझाइ की रे की केना ने कला, कतऽ जाउ। ओहिके ओते संस्कारिक है, ओते व्यवहारिक है, एकेटा अपगुण बात सब गुण के नाश कऽ देलकै। नाश ओ तेरी। हाँ दस बाबू, हाय जा, गोर लगै छी। खुशी रह, खुशी रह। केना छा? बड़ नीक। आ तू केना छी? हम ठीक छियै। आयल ही कहिया? हम परसू एलियै, अयला हमरा 3 दिन भऽ गेलै। ए तऽ कहाँ घूमैत फिरैत अबै छी एको बारी घर दिसन? आब हमरा कहाँ आबऽ के मन करतै? भगवान ठीबा भैया के बियाह करला तऽ पुछबो नहि कैला एको बार। केहन बात करै छी बौआ? तोरा घरे कहने रहियो तोहर मतारि के कहि देला मनसा दिया से तो कहू तोहर मतारि बिसरि गेल, आ तोहर फोनो नंबर ने कोनो चीज हेबे ने कंटेक्ट। हाँ। तऽ केना कहिया? हाँ, ताहि से दुआरे तोरा तऽ मतारि कहि देली। आयो दस बाल। हाँ। लबकी भौजी केना रहै छ? मानदान करै छ न? कथी करू, बड़ाई करिए कि बुराई करिए? तब हटा, गाँव में कैला हम बवंडर करू। बड़ नीक है, बड़ नीक। बड नीक है। हाँ। बाबू हे। हाँ। हम एक दिन आइए बसन सुने से लऽ के। अच्छा ठीक है, अभी है ले तो चचा लै छियै। होतै जा। कलकतिया बाली। गैतैया गई। गदिया के कहलिया बेटी घर पर जाइ छी, समतोला लऽ लै छी। केहन है धोछियाही, ओते महगा देलका, चुक्के ओ। खट्टा, खाय के नहि मन करे, दाँत कोत भऽ गेल। गैतैया गै, जाइ छै कथी करिया? फेक देबै तब न काजे नहि लागत। जाइ छी समधी के दऽ देबै, समधी के खट्टा चीज बड़ समधी। चिकन लगै। अरे हाँ कौन? एगो बात कहत बुआ। हाँ कौन? तोरा घर में कोनो चीज के दिक्कत बुझायो कि नहीं? दिक्कत कथी करत? आय हो, एते सुंदर कन्या मिलल हवा, दिक्कत वाला बाते न है। बाबू सुतरे से नहीं होता। कन्या के पूछी। हाँ। तबियत उबियत खराब है कि केना? कुछो नहीं खराब है, कते बढ़िया है। तू नहीं देखे जो घर में? पूछबे की जाओ रे? कथी पूछिए? कुछो नहीं तब न पूछबै। एक बारी तब पूछी ना, तबियत उबियत ठीक है कि खराब है? ओ सब चीज बढ़िया है, कुछो मन खराब नहीं ओकरा। आर के हम की कहऽ चाहै छी से बाते नहीं बुझे रे बौआ रे। एक बारी तऽ कम से कम पूछ। हाँ। रुका, पूछना पूछना। अनसा, अनसा, नहीं आओ तो पूछो, अहाँ कुछ होइया? नहि। हैं, तबियत ठीक हब ना? कते नीक छी तऽ। सुनला आइ कान फाड़ के। पूछी ना एक बारी, गैस तैस के समस्या है कि केना? देखो, अगर कुछो समस्या रहते तो अपने कहते ना। बाहर कहीं के लड़की कन्या कुछो कहै में लजाए तो एक बार पूछी ना। हे कह दियो, कुछो होइया अहाँके? बाबू, कोनो दिक्कत नहीं हमरा। तेहन समस्या रहतै तऽ हम अहाँके कहि देब ना। कुछो नहि। राम। केकरा पुछिए, कतौ नहि बुझाइया। देखलहुँ नहि छियै कतऽ है हगू के घर। हगो हगो। आगा नहीं बढ़ि जाए, परेशान छी घर। या बौआ, ये हे हगू के घर कोनी है? हगू के घर? हाँ। ये? हाँ। हमरा गांव में कहीं हगू नाम के कोई नहीं है। गई दैया, नहीं ने टाके है। हाँ, किरल किरल मोछ है, बेटा के बियाह कने नचपुर में कैलकै या, ए कमे दिना भेलैया। ये तऽ हगू के कहै छै? हगना कहियौ ना। मार बड़ नहीं ध के हम प्यार से कहलिए, इज्जत से हगू। ओ हमर उ हमर दोस्त बाबू है, हम घर ही जाय छलियै ये। ये ये नी घर है। हाँ। देखियो हम छी भुतला गेल। अहाँ के छियै? समधिनी, नयका समधिनी। गई माय गई, ये my. हाँ। अहाँ भौजी के my छियै? हाँ। चलू ने, गोर लगै छी। चलू, खुश रहो, खुश रहो। देखियो खोजली हम दोसर के पूछे छलियै, अहाँ अपने आदमी पकड़े। हाँ, केकरो ये पूछबै नी, गाँव आइ में। बाटे, आइ। नेक्स्ट पार्ट में आबि रहल छै।